ओ हम जाइ छी गामसँ विदेश, आसिनमे बाट ताकब हो, आसिनमे बाट ताकब। ओ हम जाइ छी गामसँ विदेश, ओ हम जाइ छी गामसँ विदेश, आसिनमे बाट ताकब, अरे आसिनमे बाट ताकब। अहाँ खातिर नेने अयबै सन्हेस हो, अहाँ खातिर नेने अयबै सन्हेस, आसिनमे बाट ताकब, आसिनमे बाट ताकब। नहि कानू, नहि कानू। कते दूर अहाँ पैदल पैदल चलि एलियै हैं? पैर में यहाँ के मोच पड़ जायत, अखनो घुमि जाउ ने ये। ककरा को में गोर बोला बाप रहुआ। ये हम तऽ दुर्गा पूजा में एबे करब, दुर्गा पूजा में एबे करब, तऽ फेर किया चिंता करै छी? अरे दुर्गा पूजा में घर हम एबै, मेला में हम झूला झूलेबै, मेला में हम झूला झूलेबै। दुर्गा पूजा में घर हम एबै, मेला में हम झूला झूलेबै। अहाँ करू ने कोनो कलेश, अते नहि न कानू हे, अते करू ने कोनो कलेश, आसिन में बाट ताकब, आसिन में बाट ताकब। ओ हम जाइ छी गामसँ विदेश, आसिन में बाट ताकब हो, आसिन में बाट ताकब। नहि न कानू। नहि रहल जाइए। अरे कहिया तक अहाँके मुँह देख कऽ हम रहबै? आँय, ई सोलहो सिंगार जे करै छी तऽ कमाइ छियै तब ने करै छियै। आ विदेश नहि देबै, दूगो रुपैआ कमा कऽ नहि लेबै तऽ यहाँ छहर महर केना करबै? केना करबै? 3.5 किलोमीटर अहाँ पैदल चलि देलियै। अखनी एतऽ से जे है दरभंगा कम से कम 5 किलोमीटर दूर है, बुझलियै? ओतै पर हवाई अड्डा में प्लेन में चढ़बै आ सीधे विदेश के लेल रवाना भऽ जेबै। चलू ने नैहरा में हमरा भौजाई के भेंट कऽ लेबै। ओ भौजाई के भेंट कऽ लियै? हँ। से तऽ रस्ते में हमर ससुरारि है का, ठीके यहाँ कहली। हमरा भौजाई के भेंटो कऽ लेबै। हाँ। हमरा घर में दरखोदा गोसाई छै, तकरा दर्शनो कऽ लेबै आ दनदनाइते रहबै। ठीक है, ठीक है, अहाँ कहै छी तऽ अहूँ के बात हम मानै छी। का चलू, चलू, अहाँ के भौजाइयो से भेंट कऽ लेबै आ यहाँ के जकर खोदा देवता है तकरो दर्शन कऽ लेबै। दाय गे दाय, जल्दी जल्दी हम तरुआ और छानि लै छी, कियाकि हमर ननद आ ननदोसी आबै छथुन। ननदोसी हमर विदेश जाइ छथुन, तऽ हम लाल दाय के कहलियै से ये दाय, विदेश जाइ है घर वाला, आब कहिया आयत या नहि आयत, ओही दऽ कऽ आब भेंटो घाट भऽ जेतै कनिए। आब दालि भात तोरा तरकारी बना दै छी, ओहो खा लेतै आ तब चलि जेतै एम्हरे से एम्हरे। ताहि दुआरे दुनू प्राणी अबै छथिन, ताहि दुआरे धाँइ धाँइ कऽ तरुआ आर तरि लै छी। दालि भात सबटा भऽ गेलै, बस बचलै तरुआ, ओहो तराइए रहल है। आब अयथिन आ दुनू प्राणीके खिया देबै, कियाकि बेचारा जे विदेश जाइ छथिन हमर नन्दोसी, आब कहिया अयथुन आ नहि अयथुन कोनो ठीक है, तऽ नीक जकाँ खुआ पुआ नहि देबै हुनका। ताहि दुआरे कहले करि लै छी दालि भात तरुआ आओर तरकारी सब, ताकि खेथुन मन भरि कऽ आ खुश भऽ कऽ जेथुन, कियाकि विदेश जे जाइ छै तऽ अपना हाथके खाना बाप रे बा कते दिन खेतै। घरके खाना हुनका सबके बड़ याद अबैत रहै छलै, जे घर पर ई खाइ छली, तरुआ रे, पापड़ रे, भुजुआ रे, ई ऊ घरमे सब कोइ बना बना के दैत रहै है, तऽ खाइत ओकरा सबके नीक लगै है। आ मर्द पुरुष जाइत भेलै, कते बनेतै आ कते खेतै अपनेसँ? ताहि दुआरे सब कथू के तरुआ तैर दै छियै। आ मिरचाइके तरुआ सारके बेसी दे के देबै खाइ लए, हम बेसी के देबै मिरचाइके तरुआ खाइ लए। खा खा के चिचिएतै, कान दऽ कऽ धुआँ निकलतै। आबऽ तऽ दै छी खाली, अयतै तऽ ओकरा जरे तऽ आइ हम सबटा अथी निकालि देबै। ओते दिनके ठंडियाल जे छलै, ओते दिनके बाद जे अबै है के एहनो कहूँ भेल ग? दोसरके देखै छी नन्दोसी सब हफ्ते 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 अबैत रहै, लेकिन हमर नन्दोसी के दाय गे दाय कते दिन पर आबि आ रहल छै, कते दिन पर। कोई बात नहीं, अयतै तऽ बढ़िआँ जकाँ बातचीत करबै, हँसी मजाक सबटा होतै। हम तऽ कहबै आइ कम से कम रुकिए जाओ, रुकिए जाओ आइ, अतै रहू आ फेर तकर बाद जायब। सरोजिनी जी आबि गेलियै जे दाइ। एखनो चुपू ना। जा दाइ, कोने किया छियै? ले हम की कहै छी, भरि रास्ता आँख पर तोहर पुतर नहि कह देले हन, बुझलियै? कतनो चुप कराबै छै तऽ अहाँके नोने चुपे नहि होइया। कैला कोने हट तऽ दाइ, लिअ। आ बीते दै छै ताहि दुआरे आँय बैठू। कहै कि रहू ना, लगे में रहू ना, बुझियौ लग में जे रहबै तऽ दिन दुनिया चलतै। ई बात अहाँ सही कहै छी, से केना चलतै दिन दुनिया? आ से यहाँ के न कतनो समझाबै छी तऽ नहि समझै। नहि समझै है आब धिया पुता वाला मर्जी चुप ना, भेलै। धिया पुता नहि किए लए हूँ हूँ केने छी ऐं? लिअ पानी पी। दाइ, किया कने छी अहाँ याइ? उठू, अते अते चूल्हा लग आउ तऽ तरुआ तरै छी, आउ चूल्हा लग। मेहमान यौ। हाँ भौजी। सर कहीं के हम तऽ कहै छी आइ भर रहि जाओ हमरे घर पे, बुझलौ? आइ भर अतै रहि जाओ। अखन दालि भात तरुआ तरकारी बनेलियै, रातिमे रहबै तऽ मीट मछली आनि देबै, तब बना के दुनू प्राणी के खियाब, अपन काल्हि चलि जैतौ। बैसल रहितियै तऽ रहिए जैतहुँ, लेकिन जे टिकट बनि चुकल है ने विदेशके, बुझलियै? ताहि दुआरे नहि रहि सकै छी अभी। 2-3 घंटा टाइम है। बात तऽ सही कहै छी ताइ, कैला कहने छी कैला? जय जेते। देखियौ, आब जैतै नहि तऽ केना कमेतै खटेतै? और कमेतै खटेतै नहि तऽ केना के घर दुआर चलत अहाँके? घर वाला जी तऽ देह लागै छै, अकेला तऽ बारो। बुझलियै, अहाँके बात बुझलियै, लेकिन की करबै? नहि जे कमेतै तऽ फेर अहाँके शौक सिंगार, अहाँके खेबा खर्चा के जोड़त? केकरा पर करबै छहर महर? वएह घर वाला पर करै छियै। नहि तऽ नहि कानू। ए, कनि बतैया के समझा बुझा दियौ, समझा बुझा दियौ। क कतनो बात नहि बुझै है उ, कतनो बात नहि बुझै है। ऐं, कतनो समझबै बुझबै छियै तऽ बात नहि बुझै है का। ऐं, हम समझाबै छी, समझाबै। राति में ककरा जी रे सुतबै? ननद सब हैत ना, ओकरा जरा सुति रहब, धिया पुता जरे। नहि मोन। आब सब दिन जे चाहबै कि सही जरे सुतू, से होत है? अहूँ बड़ खलकरी छै, तेहने खलकरा उ होइ के नहि ओकरा छोड़ के जाइके मन करत रहे, नहि अहाँके छोड़ऽ के मन करत रहे, लेकिन सब दिन जे जरे सुतऽ के तकबै तऽ फेर केना के तेने रहबै? नीक लागै छै संगे सुतै छै तऽ। अहूँके भैया बाहर खटैया कि नहि खटैया, कनि कहियौ तऽ? अकेले हम छियै कि नहि छियै घर पर? केना छियै? से अहाँ समझैयौ ने, समझैयौ ने। से हँ, बात। समझाबै छियै। आँय? चाहे कि से सब दिना जे गोरथारिये में रह नहि, से जे गोरथारिये में जे रहबो तऽ दूगो रुपया कतऽ से एतौ गे? तऽ से कतऽ से एतौ? समझाबै छी, से केना होतै? चाहते छरो मारो करू आ रुपयो नहि कमाय लए जैते। आब हम खाना निकालि दै छी, फटाफट अहाँ खाना खा लू। सब कथू बनि गेलै किया आब खाना। दाइ, अहाँ नहि कानू, ला बैग तक राखू, ताबे बैठू आरामसँ। बुझियौ, दुनू प्राणी नीक जकाँ खाउ, तकर बाद ओतऽ से जायब, बुझलहुँ? सरोजनी जी। हाँ जी। बुझियौ, पहिले से जे कहि देलक ई सब व्यवस्था करै लए ये। यो घर वाला, यो घर वाला। बुझियौ, बुझियौ, ई कथी लए करै छी? केना रहबै ये ककरा देखियौ रे, से भरि दिन तऽ जे है अगल बगल के महिला लंग बैस कऽ खिस्सा पिहानी कऽ कऽ समय काटि लेब, आ राति जखने होतै तऽ केबाड़ी के किल्ली लगा कऽ मच्छरदानी तर में घुसि जायब। नींद नहीं आते। नींद नहि होतै तऽ की कहै छी हमरा, की कहै छी? नहीं जाइला। कर्जा बियाम है, नहि जनै छियै का। बाबू के से मन खराब है, ओकरा इलाज कराबे के है का, बाबा सिर भऽ गेलै हन। मेहमान, की करबै? समझा बुझा दियौ अपने से नीक जकाँ, बुझलहुँ? समझा बुझा दियौ, कियाकि धिया पुता मोती छै, बेचारी नहि बुझै छै। कते उमरे होइ छै? आँय, कनि अहीं कहियौ ने, कते उमरे होइ से छै? तऽ बात है का, से तऽ बात है। हमरा लग नेने आब हौली से बिटा, देह पक पक करे कमजोरी से। हॉर्लिक्स आ बोनवीटा? ओ। अच्छा ठीक है, ठीक है। अहाँके 2 2 लीटर वाला की कहलियै? बोनवीटा की करतै धिया पुता से? कोनो बोनवीटा पीतै? बुझियौ तऽ, धिया पुता ने बोनवीटा पी, दू बोनवीटा कथी करतै? कोनो गिरे ये। जा। भाई मियाँ गल खेलक नहीं, खेलक नहीं। केहन आदमी है बात, ई सब बात कहूँ कहतै? केहन आदमी, लाज नहीं होय है ये? आई ये ये दाई। हाय। भैया। बजे के तौर तरीका ठीक नहीं है। तब झूठ थोड़े भाई छै, गिरे छै कोनो। बाप रे भैया, भौजी आई ए, समझा ओकरा, समझा ओकरा। ढंग नहीं है, की करबै, ढंग ई नहीं सब बात है। हमरा किया कहै छी अहाँके? तऽ कहबै ककरा ने? ई बात सब ना कहल जाय है। लोक ई बात सब होय कि चोरा छुपा के स्या के कहै है एना हमरा सामने कहबै हमरो लाज लगे बा ओहिमे लाज की लकड़ी लगतै कहीं कने तन बात सब झाँपल तोपल बजे है लोग केना उघारि के बसतै हमरा झापल लेबै ये बाजै छै सामना सामनी उघारि के जा ना जाउ उघारि के लकड़ी कहीं कने तन चल घर वाला के पानि दियो दै छै की खाय कहै छी भौजी बजै के ढंग ढूंग नहीं है बजै के कुछो बाजि दै कुछो बुझियौ तऽ ई सब बात हमरा कहतै आँय कते हमरा शरम भऽ तऽ गेल ई सब के सिखेतै तऽ के सिखेतै सब दिन रहै छी अहाँ लग मे जाना ना यहाँ छै तऽ अहीं ने समझेबै बुझेबै ये ओइ बुझियौ आँय। आ ये सब दिन कोनो हम रहै छी जे हम सिखेबै बुझेबै आँय गंजी फाटल ये हे भगवान हे भगवान गे माय गे की कहै छियै आब ढंगा है आब ढंगा है ई बात सब हाँ बाजे के तऽ चोरा के बाजू न हमरो लाज बजाय नंदोसी हेतै से की लाज नहि होतै तऽ घर वाला छै तऽ बजबै नहि ओकरा लग जेबै तऽ फेर आनतै के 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 धोपली गंजी फाटल चाहे कछिया फाटल हो तऽ स्थिर से कही ना भौजी के हमरा किया सुना के कहै छै पाहुन हैं? उठो उठो तऽ आओ तऽ खाना खा बुझियौ आओ तऽ बैठ भौजी की यै किया एते विशेष व्यवस्था हमरा खातिर कऽ लेलियै यहाँ आँय आब अहाँ एते दिन के बाद एबै तऽ हम एतबो नहि करि सकै छियै आँय से तऽ बात है जखने पाहुन परक घर अबै है तऽ आगत भागत के लेल लोक अहिना जे है और वो छतरुआ नहीं न तो भुजुआ सबके नंदोसी हफ्ते हफ्ते आवे लेकिन हमर खेला रंग नंदोसी हमरा लग साड़ी नेने ये कते दिन के बाद एलै हँ साड़ी साया ब्लाउज बुझलियै पेटीकोट सब चीज अहाँके हम जे है ये दाई भेजब ओतऽ घबराओ से। नहीं ने बुझली नहीं कि ने नहि? घबराओ केकरा ला ऑनलाइन। विदेश खट जाय है अही ला ने से बुझियौ ना से बुझियौ हम कथी बुझाबी अहाँ बुझा के जाइयौ नीक जकाँ रहतै कते बताइए दिल के बात आ बतैलो नहीं जाइ है हमरा गैरो नोचैत रहिए रौ गई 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 खेलकरी केहन छै केहन छै बताइ भऽ गेलियै अहाँ। केहन आदमी छी नोचैया तऽ ओ जाकऽ कहबै ने कहबै ने कानमे जाकऽ ताकि दवाइ अहाँके आनि कऽ देत हमरा कान में नहीं होइ छै कोन हे भगवान माइक लाग दुआ माइक में चिचा के कहबै डीजे बजा दुआ तऽ घर वाला छै तऽ कोई में की लजेबै एहिमे बाप रौ गई माय गई सुतल होइ छै तऽ बाजे में की छै माय गे माय गे सुतल होइ सबके सामने सुतल जानो खटिया बिछा कऽ तऽ बैसबे करबै सामने में जेना हमरा तने हे भगवान केहन है दिमाग नहीं है बुद्धि बेच के खा गेल छियै ये भौजाई देखिए ई खेला करे के जे हंसी लगे है खेला करे के हंसी एकरा ए घर वाली के सुधार की नहि कहै होत। छी, ई सब बात बजे वाला ये जे हमरा सामने बजतै आँय? आ भौजाई छी ताहि दुआरे सामने में बाजि दे है दोसर के थोड़ी ना बजतै खा दाई एगो बात करू ना अहूँ घर वाला जरा खा लू ना विदेश जा रहल है, कहिया आयत नहीं आयत खा लू नहि हम अखन नहि दुनू प्राणी साथे खा लू हमरा नहि आबू नहि अतः अतः वहाँ अतः हम नहि के खा लू, खा लू, खा लू। अहाँ तऽ बैठू खा लू। अहाँ तऽ बैठू आ चुपचाप नहि भात खायब तऽ तरुए खाउ खाउ बुझियौ खाउ भौजी हाँ। ये दालि कते गढ़ के छियै आँय कहलियै आब एहन अहाँ कहिया खायब हमरा हाथके कहिया नहि ताहि दुआरे कहलियै बना दै छी नीक जिका तऽ किया खराब यऽ अच्छा बताउ खाना केहन बनल है बड़ नीक बनल है, बड़ नीक नीक बनल है ना हम्म भरि मन खा लू भरि मन तऽ आधा पेट खाउ हम आँय वएह तऽ कहि देलहुँ केहन छी अहाँ यौ छह केहन छी? तरुआ नौ भुजुआ जे कनि केकरा लए हमरे लए नहीं है अच्छा एकटा बात बताउ हम्म हमरा लए कथी लऽ कऽ एबै जेबै विदेश तऽ कहियौ अपन फरमाइश करियौ की चाही घर वाला तऽ गंजी लऽ कऽ एबै आओर सामान सब लऽ कऽ। हमरा लए कथी लऽ कऽ एबै आँय बाजू ना कहू ना दाँत देखाबै छी हमर ओतबा अधिकार नहीं अहूँ यऽ के पेटीकोट चाही पेटीकोट कहू तऽ नॉर्मल बात छै ब्लाउज कोनो- चाही कोनो अंदर के चीज लाबि दू ना हम्म? हाँ अंदर चीज मतलब कोई मियाँ गई बियाह भऽ गेल ओतबो दिमाग नहीं बियाह भऽ गेल ओतबो दिमाग नहीं ये भौजी कि हम अहीं के घरवाली जी का खोल खोल के कहू नहीं कहू तऽ कहै छी नहीं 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 कहू किया नहीं कहू तऽ अहाँ हमर बात किया नहीं बुझै छी हमरो लए ने आब सफुल्ला के भूसी नहीं करता चल चल बुझियौ भौजी की कहलकै ये अलबाटी सफोलिया के भुस्सी होइए सफुल्ला के भूसी एगो बुझितो नहि छै हँसै छै खाली। तोरा मारि देबे एनो एनो बात बोले एनो एनो बात तऽ बजबै कका लग तऽ ई बात नहि बजैत अलग बलग बजै छै जाकऽ भले कुछो हाँ बजे छ कुछो। ये दाई ई सब सब के भूसी कथी? सफलिया के भूसी। ई सफलिया के भूसी। बजैयो के हंसी लागे दाइ, हम बड बुझै छी। हाँ बात हमरो साखले बकले तऽ अहाँ छी। हाँ बाते बजै छी तेने तऽ हंसी नहीं लगता है। आँय सफलिया के भूसी कथी होइ छै? हमहूँ नहि बुझै छी, तू जरा पुछलियै कथी होइ छै सफलिया के भूसी, कहू तऽ कनि। पेट गरम रहै छै तें पियल जाइ छै। ओ सफलिया के भूसी तें पियल जाइ छै? हाँ। बुझियौ हम बुझबे नहि केलियै तऽ केना केना नहि हँसियै। ओ बुझि गेलियै, बुझि गेलियै। पेट जे खराब होय ना हाँ। तऽ भूसी जे पियै छै तऽ पेट बंद भऽ जाइ। ओ इएह बात, इएह बात ना? पेट गरम भऽ जाइ छै, ताव मारै छै पेट से, तें पियै छै उ। ओत बेटा के पेट, ओत बेटा के पेट में कथी ताव मारैत रहैया? अहाँ चुपचाप तोरबा खाउ तऽ। हमरा भऽ गेलै। खाउ। यै खाउ। की कहलकै से नहि अहाँके पता है? खाउ। आ कथी? अरे कहलकै पेट खराब है, ताहि दुआरे भूसी आनि देब हमरा, आ यहाँ जे ऊपर तरुआ खिया रहली है। ओ, ओ, अभिये पेट खराब? पेट नहीं खराब हो जाए कहीं? मियाँ के अभिये पेट खराब है? ओकरा नहीं खुआबियौ। कोई बात नहीं, कोई बात नहीं, हमरो ओहि लए कोनो सब दिन हेतै यार। नहीं पचै है, मुर्गो आनि दै छियै नहीं पचै, मछलियो बने सेहो नहीं पचै है। दूर जाओ, केहन बात बोल। तेल पक एकरा नहीं पचै है। पचतै, एहि लगा सबटा पचतै। ये दाई ये ये अहाँ की करम केलू ये? कहीं मैं गए के दाई, के दाई लगे पूरा गैस निकाल दो के जतै अते पूरा गैस। ये? हां ये खाना सब खराब भऽ गेलै, सब खराब भऽ गेलै। दाई दाई दाई, कनी आराम से दाई, ये कनी घरवाला खाइया सामने से केना करै छी अहाँ? घरवाला के खाइ तऽ दियौ चैन से, बेचारा आब कहिया हमरा नहीं हाथ के बा, खायत नहीं नहि बा। खायत। की करबै, पेट हे में ताव भगवान, मारै छै ई। तऽ निकले छै तऽ हम की करियै? कथी पेट में ताव मारै छै तऽ निकलि ई रोकै वाला छै तऽ रुकि जेतै? नहीं पचे तऽ कथी लए खाइ छै तरुआ बघरुआ? बर्दाश्त करू, कनिका देर बर्दाश्त करू। खाइ बर्दाश्त छै न उधर करू। से तू इधर पदै छै का। मेहमान अहाँ नहि खिसियाउ, अहाँ खाउ। कहलकै जे मुँह जे है लड़ै है गाय बजै है से वाला गप आँय। भऽ जाइ है, भऽ जाइ कखनो काल, हवा है, हवा में चलि गेल होतै। अहाँ खाउ, अहाँ खाउ। बुझलियै, हवा में, हवा में चलि गेलै। तरुआ लेने आउ। लेकिन महकलै कते जोर से तरुआ बकरुआ पर असर पड़लै कि नहि? अच्छा अच्छा, आर तरुआ आनि दै छी हम, आर तरुआ आनि दै छी, चिंता नहि करू अहाँ, आर तरुआ हम लऽ कऽ आबै छी। लौ ने मुँह में खिया दी। तोरा नहि खायके हौ? अहाँके खिया दै छी। नहि, ओते हमरा प्यार नहि करे के है। हमरा राति के वीडियो कॉल करब। वीडियो कॉल कर। ये दाई, चिंता अहाँ चलिए किया ने। करै छी? चिंता अहाँ किया करै छी? वीडियो कॉल की सब जखने भऽ हमरा- खाउ न। गप करत कि नहि करत से बुझाइए। जखने छुट्टी होतै 2 घंटा हम लगातार अहाँ से बात करबै। देखियौ। भरि राति। हाँ। भरि राति करे के छै तभी हमरा कनि देर नींद हेतै। कैला भरि राति फोन पर बात करबै? किया, कुछ होतै किया? तऽ ओहिसँ कनि फोने पर नींद कुछ भऽ होतै जाइ किया? छै, नींद भऽ मोन जाइ छै। भरि जाइ छै, नहि रहै छै तब सामने। खेलक रे बहिन के। आ वो कहियो ने बिछाना पर नहीं, बाथरूम में जाके बात करते हे! हम आए। हे भगवान, जेहने ओ तेहने केहन छी अहाँ यौ? देखै नहीं छियै केहन केहन बात हम बजै तऽ तऽ कहै छी हमरो हमर दाइ धिये पुता है, धिये पुता है, लेकिन ई तऽ खेलल खेसारी, खेलल खेसारी बुझियौ। अहाँ बुझै छै खाली धिये पुते छै। सएह बुझियौ ने, हमरे गलती के हम बुझै छी धिया पुता है। जखन ते विवाह भऽ जेतै सब कोने बात किया बुझै छी? छै। कोने किया छी बच्चा जी का सएह के तू पीछे जाइ छै ते। हाँ, ई आइ बात भौजी। की है ये? खाओ ना, नहीं ससरैया। बियाह कते दिन भेल अखन धिया पुता नाम होबे नहि करल है, की भेलैया? होते कैला धर फरियाल छी, कैला धर फरियाल छी। आ अहाँ से पहिले हमर बियाह भेलै, हमरा भेल एकोटा? आइये बकरी के 6 महीना पुरैत पुरैत जे भोमिया लगै है हैं, ई तऽ जे है कहियो भोलथी नहीं, जिरिया है ना भोमिया है। होते होते सब होते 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 हे हे हे। बाप रे बाप। एना गाय। हाँ, कनि दाइ। हाँ, ओ बुझे है ना ना आउ। बर्दाश्त करू ना दाइ, ये बर्दाश्त करू ना। हाई लेते गए। हाई लेते। हे भगवान। हल्ली कहीं के। हम कनी, हम कनी का तकल तरुआ, हम तरुआ लेके आ, तरुआ फेर लेके उधर तरुआ के किया लऽ ले प्लेट, फेर खा लेते ओहिमे से। दै दै छी, दै। आ फेर पाइ देते। लऽ कऽ आबै छी, कनी लऽ कऽ आबै छी हम, लऽ कऽ आबै छी तरुआ, लऽ कऽ आबै छी, बस ओते रहू। गए जुमलो हिया ज्यादा नहीं खो, ज्यादा नहीं खो, तोरा रिएक्शन को जाय हो। रिएक्शन को जाइ छै। ई हवा जे बेर बेर छोड़ रहल छै, कथी रिएक्शन नहीं? तो हवा में उड़ि जाइ छै, देन दबा रहै छै बंद। हवा में उड़ जाइ छै, बुझल केहन केहन महकल से ए हवा से बसा से तऽ बुझा घर के सब मच्छर भागि जेतै ढल्ली कहीं के न खाए के संग न उठे के संग न बैठे के संग खाओ ना अहाँ घबराइ किया छी अहाँ चिंता नहि करू तनी भात लेने आउ की आँय? खाना पीना खा भौजी सब गरगट कऽ देलक गमाइ गे नहीं सब ये दाई हगा जाती ये हगा जात हगा भौजी हम नहीं खाएब सब खाना खराब कर देलक सब खाना खराब कऽ देलक उठो ना हो अब हमें क्या? जाओ ना गम्या गए ये देखियो ये हो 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 की ये भेल? मेहमान की भेलै यै देखियो की केलकै देखियो कनी हैया बाप रे बाप हम्म गे गे घर हागनी ये केन भऽ गेल तू कनी गैर दूध दिया ने दिया के नुमे पोतरे से केन भऽ गेल रे बाप रे बाप प्रो गम्या गए कनी चलो ने एक जाए नंबर के बोलती ये है के कपार में तू बथा गेल गे कनी घी दिया ने पत्ते पत्ते है गो देली यो यो ले मान कनी दूध दिया ने चल धुआ के लेने आओ फिर हमरा चल धुआ कोई के लेने आओ आय धुआ के लेने आओ हमरा भूते नहीं होता बुझियो। जा धुआ के लेने आओ ये भौजी ये आइ जा धुआ दिया हे अल्लाह मान हे ये मन दोस्त हे आहि जाओ हे आहि धुआ के लेने आओ हमरा भूते नहीं होता हमरा भूते ई चीज नहीं होता नहीं होता चल, घर नहीं वाली- जल्दी। घर वाली अहाँ बाप के रे है बाप लगे कथी ने तू हमरा संग भेला से नहीं जाए जाए? आय एक गो रे बुझत जाए के जाए क्या नाम जाए शुभ शुभ कदै छले विदेश अब से धोथिया तया के तरुआ खा के हे। आय आ पाज का है गो देलकै गई मैं गई ये निक जी का धुआ देबे आ साड़ी में से लगल है देख चल, ध्यान दक चल। चलू ने दुआ दिया ने धुआ दिया ना धुआ दिया ना धुआ दियो सही में और सौंसे लागल जाइ छै लेट होइ छै बुझियौ तऽ कते शुभ काम में हम जे तैयारी भऽ कऽ देवता पितर के जाइ छली का आ से धोथिया देखियौ आ शुभ कऽ देलक बात आ शुभ बात कऽ देलक जाते जाते धुआं नहीं दियो जाओ ना चल चल बे। रुक रुक फोन के आबि गेलै अब की भेल हेलो हाँ हेलो ढोरबा हाँ हाँ अरे कहाँ रहि गेला तू रे बसंता बजै छै रे तोरी में फ्लैट खुलि गेलो जा सब बेजनाथा ई सब सब अमरनाथा भरि गांव के सब लोग गेलो फ्लैट खुलि गेलै हाँ आब छोड़ ने आब तोहर तऽ फ्लैट नहि पकड़ेलो एना कर गाँवे में तू बकरी खरीद कऽ आब चरा देखी बे देखी हने अरे हम केना बकरी खरीद के गांव में चरेबै रे आब आँय? की करबी फ्लैट छूटि गेलै तू एबे नहि केलही तू कतऽ लेट लगा देलही कथी में पता नहि से तऽ लेट भऽ गेलै लेट भऽ गेलै सब हमर बहू के कारण लेट भेलै हन सब हमर बहू के कारण लेट भेलै हन ठीक छै राखै बुझियौ बुझियौ गे गे धोथिया की भेल केहन भऽ गेला तू केहन भऽ गेला मेहमान भेल की यै? निराशी हम की केली भेल की भौजी की अरे फ्लैट खुलि गेलै फ्लाइट खुलि गेलै हाँ एकर मतलब अहाँ जे प्लेन से जैतियै ना हाँ ओ खुलि गेलै बुझल। हमर साथी सब सब चढ़ि गेलै बाप रे हाँ आ देखियौ हम घरे पर रहि गेलियै तऽ आब अहाँ की करबै आब की करबै आँय आब तऽ बकरी जे बकरी खरीद कऽ आब गाँवे में हमरा चराबे पड़त यानी कि आब गाँवमे बकरी चरेबै तऽ आब की करबै बुझक आब की कहि सकै छी तऽ कते टिकट बने पाइ लगै अहाँके पता है विदेश के आँय अहाँ तऽ आ कते महीना पहिले से अप्लाई करे पड़ै है का आँय तऽ हमरा की कहै छी वीजा तऽ? बने है तब लोग विदेश जाइ है आ से देखियौ सब कैल धैल पर पानी ई भुटिया फेर देलक सब पानी फेर देलक ई तऽ टाइम नहि बुझल छै तऽ हम की तो करब रास्ते में ना कहै छलै रास्ता से तू घुमि कऽ चलि जो आँय? रस्ता में चलि जेबै आ नगरे ने नगरे ने तऽ नैरा तक चलि एला आ एक तऽ तरुआ भगरुआ भरि पेट खा कऽ आ ओ छान पर हेगो देलही कुर्सी पर चल ने दूध ये ने जो अपने लग धोगा हमरा माथा नहीं खराब कर चल चल भग बुझक भग बेला दिया कहीं के उठियो सब क्या ले चौपट कऽ देलकै ना कऽ देलकै ना चौपट आब हम की कर सकै छी तें दुआरे एकरा कहै छी कोनो पीछा पिछाड़ी नहि धैल कर हमर पछोड़ नहि धैल कर आ धेलकै देखियौ जेना बिलाइ नहि कटै रास्ता तेना ही काटि देलकै हूँ फ्लाइटके टिकट कैंसिल भऽ गेल ना टेंशन नहीं करू टेंशन नहीं करू कोई बात नहीं बकरिया खरीद लाब भैंस खरीद के चरबैत रहब गाँवे में की करबै सब्सक्राइबर बाबू कहियौ अहीं सब कहियौ कते लोक जे है पैसा खर्चा कऽ कऽ वीजा बनबै है तब जाकऽ जे है प्लेनके टिकट बनै है बैठ कऽ तब लोक विदेश जाइ है आ से देखियौ हमर धोतिया बहुके तेना कने पिछोर धऽ लेलक जे धरिते धरिते बुझियौ जे ससुरा से जाकऽ लहिरा तक पहुँच गेलै आ एते नहि खा लेलकै बुझियौ खाइते खाइते झड़ो फी देलकै कुर्सी पर बैस कऽ। एना एना मौगी होइ है कहियो तऽ।